नमस्कार, की हाल चाल? हम बहुत बढ़िया छी। अहाँ सब केहन छी? अहाँ सब देखैत हैब हम किचनमे छी। हँ, तऽ आइके ब्लॉग एखन शुरुआत केलहुँ हेँ। और एना छै जे अंशके बहुत दिन शिक्षा छलैए पाव भाजी खायके, तऽ हम पिछला महीना राशन लेबऽ लए गेल रही तऽ पाव भाजीके मसाला आनि लेने रही। तऽ आइ बना रहल छी पाव भाजी। और देख लिअ, ई सब हम सब्जी काटिके रखने छी। और सब्जीमे की सब छै से अहाँ देख लिअ, जते भी गाजर, बीट, ओकर बाद अहाँके मटर, गोभी, बंद गोभी एंड ऑल, ई सारा सब्जी छै। आलू और प्याज यऽ कटलहुँ हेँ और टमाटर छै। और आटा बना रहल छी, देख लिअ, एहिमे सेवइ बना रहल छी हम। ठीक छै, तऽ ई सब चीज बना रहल छी, पाव भाजी और सेवइ, ई रहत आइके खानामे। तऽ अहाँ सब पूरा देखैत रहू केना की बनेबै। और पाव जे छै से नॉर्मल मार्केटसँ आनि लेलथि हेँ, ई वाला पाव भेट गेलनि हेँ। तऽ देखियौ केहन बनै छै, ई सब पूरा अहाँ सबके देखायब हमसब। तऽ पूरा ब्लॉगमे एंड तक बनल रहू और अहाँ सब देखैत रहू। लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर करब। ब्लॉग फेसबुक, यूट्यूब चैनल दुनू पर आबि रहल अइ। तऽ बहुत बहुत रास अहाँ सब हमरा प्यार करै छी और एनाही प्रेम दैत रहू। कनि शेयर कयल करू हमरा ब्लॉगके। और ताबे तक बनल रहू, एंड तक देखू, ठीक छै, केहन बनै छै। और ई अंशसँ रिव्यू सेहो लेब, तऽ अहाँ सब एंड तक देखब। देखू, जते भी सब्जी अइ सबके काटि कऽ, धो कऽ एक जगह कऽ लेलहुँ हेँ। ई प्याज थोड़े कटलहुँ हेँ और थोड़े चॉप करब टमाटर। ठीक छै, बनि रहल अइ सेवइ। कूकरमे तेल लऽ लेलहुँ हेँ और तेल लऽ कऽ जे छै से आब एहिमे हम सब्जी सबके हल्का सा प्याज दऽ कऽ जे छै ने, बहुत लोक एकरा बिना तेलके ओनाहु बॉयल करै छथिन, लेकिन कनि बढ़िआँ आओर अथी फ्लेवर आबै ताहि लेल हल्का सा प्याज, नॉर्मल प्याज कटने छी। और ई काटिकऽ जे छै एहिके साथ साथ आ कनि हल्का सा मतलब प्याज, अदरक, लहसुन सब ई और हरियर मिरचाइके हम जे छै से चॉपरमे, मतलब ग्राइंडरमे ग्राइंड कयने छलहुँ हेँ खुरदरा, ओ दऽ कऽ आ हल्का सा मतलब कनि कलर चेंज भऽ जेतै, हल्का नरम भऽ जेतै, तहन बाँकी सारा सब्जी जे छै से ओहिमे ऐड कऽ कऽ पानि, नमक, हल्दी दऽ कऽ सीटी लगेबै। ठीक छै, एहिमे से एना करऽके छै। सभटा तरकारी एहिमे धऽ देबऽके छै आओर जतेक भी तरकारी सब कटने छलहुँ हेँ, तरकारी धऽ कऽ बढ़िआँसँ एहिमे। आओर एकरा भूजऽके नहि छै, हल्का सा कनि मतलब चला देबै, जाहिसँ तेल उल मिल जाय ताहि लेल। कियाकि अहाँ सबके तऽ पते अइ, अपना सबके मिथिलाञ्चलमे जतेक रससँ खाना बनायल जाइ छै, मतलब स्वादसँ भूजि भाजि कऽ, ओतेक बाहर कतहु नहि छै। तकरा लेल हल्का सा मिला कऽ कनि 2 मिनट एकरा झाँपि दै छियै आ ओकर बाद सीधा जे छै एकरा सीटी लगेबै। सेवइयो हमर भइए गेल छै एहिमे, देख लिअ, एकदम बढ़िआँ भऽ गेलै। एना तऽ हमरा घरमे सबके रुचिवला सेवइ पसन्द छै, लेकिन आइ जे छै हम कहलियै प्लेन सेवइ बनाबै छी, तऽ सेवइ बनेलहुँ हेँ। आओर ई जे छै से एहिमे नमक, हल्का सा नून धऽ कऽ आओर हल्का सा एहिमे हरैद धऽ कऽ, नून हरैद धऽ कऽ आओर बस एकरा सीटी लगा लेबै। सीटी लगा कऽ फेर तड़का अलगसँ लगेबै हमसब। सीटी लगा लै छियै तहन कनि चला लै छियै। फेर चला कऽ आब देखलियै उघारि कऽ चला कऽ एहिमे बेसी पानि नहि डालऽके छै, कियाकि सीटी लगाबऽमे बेसीके पानिके आवश्यकता तऽ छै नहि। एहिमे हल्का सा पानि डालि दै छियै आ पानि डालि कऽ हल्का सा जे छै से एकरा सीटी लगेबै। एना कऽ चला देलियै यऽ आओर देख लिअ, किचनमे बना रहल छी। बौआ आबि गेल छलै तऽ कनि कैमरा पकड़ि लेलक हँ। तऽ सीटी लगा लेलहुँ हेँ। आब सीटी लागैत रहत जाबे तक, ताबे तक सेवइमे हमर बौआके किशमिश बहुत पसन्द छै। आओर इम्हर चॉप कऽ रहल छी प्याज। अहाँ पास चॉपर हैत तऽ चॉपरमे सबसँ आसान तरीकासँ चॉप भऽ जाइ छै। ओना एहि चॉप करैत करैत हमर चॉपरो एखन खराब भऽ गेलै, तऽ आधा प्याज तरकारीवला मोट रहि गेल। आओर ई जे चॉप कऽ रहल छी प्याज, ओ देखबै लास्टमे, अहाँ सबके पता चलत जे की करबै एकरा चॉप कऽ कऽ। देखियौ, एहिमे चॉप केलासँ कम मेहनतमे आसानीसँ चॉप भऽ जाइ छै। तऽ चॉप तऽ भऽ गेलै ई। आओर आब जे छै से अपना सब पाव भाजीके जे सब्जी बॉयल केलियै, ओकरा तड़का लगेबै, मतलब उसनलहुँ हेँ। एहिमे हल्का सा बटर आओर हल्का रिफाइन दऽ कऽ, मतलब व्हाइट ऑयल, अहाँ सरसो तेल दऽ सकै छी। ओना एहिमे व्हाइट ऑयल बटरके साथ या फेर अगबे बटरमे, बटर कनि चिपकै छै, तैँ ओहिमे व्हाइट तेलके जे छै से इस्तेमाल केलहुँ हेँ। आओर ओकर बाद अदरक लहसुन जे छै से एहिमे अदरक लहसुन जे ग्राइंड कयने छलहुँ हेँ, जे ओहिमे देने छलियै हँ भूजऽ कालमे, ओ एहिमे देबै। हल्का सा बचा कऽ रखने छी। आ ओकरा हल्का सा भूजि कऽ आओर जे छै से बाँकी सब्जी ओहिमे तड़का लगेबै। आओर ई सेवइमे किशमिश तिशमिश धऽ कऽ रेडी कऽ लेलहुँ आओर प्याज धऽ कऽ जे छै प्याज देखलहुँ ग्राइंडर और मतलब एतऽ चॉपर भऽ गेल खराब हो हमर गेलै तऽ चॉपर कनि खराब। प्याज गलाबऽमे समय बेसी और लागै हुनकर छै भऽ गेलनि कियाकि काण्ड। काटि लेने छी आब जे छै तऽ से ओकरा हमरा तऽ फेरसँ काटिओ नहि सकै छी आधा प्याज काटल छलै, तब की करबै चॉप एनाही कयल तऽ आधा छलै। चलाबऽ आब एकरा पड़त तऽ हम आइ किछु तऽ कऽ नहि तऽ सकै छियै ओकरा तऽ जे छै कनि से प्याज झींक चॉप देबै लेबऽके छै, झाँपि मतलब कऽ पतला ओकर काटऽके बाद जे छलै छै से एहन। हमरा एक राउंड टमाटर एहन सेहो चॉप काटि भेलै, कऽ ओकर रखने बाद छी तऽ हमरा खराब भऽ गेलै। टमाटर तऽ प्याजके आब जे छै से गलाबऽ एकरा पड़त हमरा एहिके कनि लेल तऽ नून टमाटर धऽ कऽ प्याजके झाँपि गला कऽ लेबै आओर जे छै से गला कऽ कनि ओकर बादमे अपना नरम सब करऽ पड़त। ठीक छै, ओना तऽ एहिमे देखियौ की पूरा करै छियै। पाकल नहि देबऽके छलै, लेकिन आब तऽ किया तऽ ई मोट मोट छै, तऽ एकरा कनि झाँपि कऽ नरम कऽ लै छी। तहन फेर एहिमे टमाटर देबै, हल्का सा नून धऽ दै छियै। आब एहिमे हल्का सा नमक धऽ दै छियै तऽ कनि नरम भऽ जेतै। आ ओकर ओनाहु तऽ हमरा सबके मैश करऽके छै, बस हल्का नरम भऽ जाय, एकरा कनि झाँपि दै छी तहन मैश करबै। ठीक छै, आओर हैया हल्का सा ब्राउन टाइपके शेड तऽ आबि गेलै आओर मैश करबै तऽ सबे मिल जेतै। टमाटर टमाटर दऽ प्यूरी कऽ दऽ देलहुँ तहन फेर ओकरा टमाटर प्यूरी पका लै गला छी। लेब। टमाटर दुनूके प्याज धऽ कऽ एकरा जे छै से गलाबऽ लेल गला कऽ झाँपि कऽ गला लेबै दुनू चीजके। सबके तरकारी ओकर बाद ई देखू यानी कि सब्जी भाजी हमर के देख प्रिपरेशन और देखियौ अपना एकरा सब हैया मैशरसँ मैश कऽ ताबे लेब। तक रही जाबे तक हैत ओ तऽ बॉयल होइ छै रहीसँ ताबे तक एकरा हमरा मैश कऽ एखन लै रही छी। नहि भेटै छलै और अपना तऽ हम सबके जे छै से भाजी एकटा मे स्टीलवला एतेक मैशर ज्यादा आबैए ओहिसँ अथी मैश कऽ छै लेब। कनि गरम जे हैत अपना तऽ सबके आँच आइ एक्स्ट्रा तऽ बस पानि टाइम नहि हुए ऐड करऽ तऽ पड़त। हम ठण्डा कऽ लेब। हमरा तऽ एहि बौआ दुआरे बहुत पानि हल्ला ऐड कऽ करै देने छलै छलियै तऽ हम जे एकरा ने, छै से मतलब जे कखन बढ़िआँसँ बनतै पूरा पाव भाजी। बढ़िआँ पाव भाजी तरीकासँ अंशके बहुत बेसी तऽ एना कऽ पसन्द कऽ छै मैश कऽ तऽ लेबऽके आइ छै। ठीक छै, खानामे हम इएह बनेने छलहुँ आइ। खूब आओर तऽ नीक। साइडमे देखियौ पाव भाजी आओर मसाला जे मार्केटमे रेडीमेड आबै छै ओ इस्तेमाल हम कऽ रहल छी। तऽ एनाही अहाँसभ मैश कऽ वएह लेबऽके आनि छै। लेब कैचके या एवरेस्टके कोनो भी चीजके। तऽ एकरा बढ़िआँसँ मैश कऽ लेब अंदर टाइम दिखाऊं दऽ क्या? कऽ। हमरामे भाफ आबि रहल अइ तऽ कनि सावधानीसँ करब, ओना ठण्डो भऽ कऽ कऽ सकै छी, मेरा लेकिन कनि भाजी हल्का है गर्मेमे मैश और करब मेरी नहि मम्मी का तऽ हाथ जे भी जल बीट गया, सब होइ छै ने कभी कभी लेकिन कठुआ कोई भी जाइ बात छै। नहीं ओना तऽ हम होता सीटी है। 4-5 टा लगा देने छलियै कियाकि हमरा पता छलै जहन हम तैयारी ये करबै देखो ने तऽ अंश खूब हड़बड़ायत। मटर वटर छै तऽ एकरा मेरा बढ़िआँसँ भाजी मैश तैयार करब, हो रहा है। पानि कम चलो डालबै तऽ सर्व ओ कर दो। मिलल रहत ताहिके लेल। आब हमर देखियौ प्याज टमाटर देखै छियै एकदम मिक्स भऽ गेल छै ने, भुजा गेलैए गलि गेलैए। एहिमे आब जे छै से हम हल्का सा हल्दी इस्तेमाल केलहुँ हेँ आओर दऽ कऽ ओकर बाद जे छै से ई पाव भाजी मसाला पाव जायत। भाजीके ई अछि सब्जीमे मिर्ची बहुत भुक्की लोक जे छै से आओर कलर ई यूज अछि करै अहाँके छथिन, देखियौ प्लास्टिके खसि पड़ल एहिमे। तऽ कलर मिर्चा हम यूज करै छी जे कश्मीरी लाल मिर्च आबै। अहाँ कोनो ब्रांडके जे चीजके मसाला खाइत आओर अंशके चलेनाइ आओर हुनकर बाबूके दुनू गोटाके तरकारी बना लारनाइ चढ़ेनाइ बड्ड नीक लागै छनि। आओर ई पाव भाजी मसाला जे से अइ जे हम ऐड केलहुँ हेँ आओर हमर एहन बनिकऽ रेडी भऽ गेलै। देख लिअ भाजी जे कहै छै से पूरा एक लोहिया भाजी बनेलहुँ। ओहिमे धनिया पत्ता ऐड केलहुँ हेँ। अहाँ सबके नहि पसन्द हुए तऽ नहियो ऐड कऽ सकै छी, ठीक छै। आओर नीम्बू जे छै एकदम फ्रेश नीम्बूके अपन टेस्टके अकॉर्डिंग जतेक नींबू खट्टा खाइ तऽ ऐड कऽ लिअ। हमरा आओर अंशके नीम्बू बहुत पसन्द अइ अरे तऽ हम हटो दुनू यार, माय बेटा मिल कऽ नहीं एहिमे डालना। नीम्बू गाड़ि रहल छी। देख लिअ अंशके दूरी कनि गैसके साथमे कते नीक छनि, आरामसँ गाड़लहुँ हँ। बट कस्तूरी मेथीके फ्लेवर पाव भाजीमे सुनै छियै बढ़िआँ आबै छै फ्लेवर, तऽ ओ हम कस्तूरी मेथी ऐड केलहुँ हेँ। अहाँ सब ऐड कऽ सकै छी, स्किप कऽ सकै छी। ऊपरसँ बटर दऽ कऽ तऽ कढ़ाइएमे राखिकऽ गैसके फ्लेम हम कम कऽ कऽ रखने छी आओर हम सर्व करैत जायब पावके सेक सेक कऽ। बहुत वाओ, लकी जे छै से वेरी सबके अपन अपन स्टाइल होइ छै बनाबऽके। ये हम मेरी हैया मम्मी पावके है बीचसँ काटि लै छी आओर काटि कऽ जे ये छै से जो कि बीचसँ बन काटि काट लेबै ने तऽ रही है दुनूमे क्योंकि आज बटर हम लोग लगा कऽ खाएंगे बढ़िआँसँ गरम पाव गरम सेक भाजी। कऽ आओर सीधा मैंने सर्व बन केने बोल जेबै, दिया सबके लेकिन देने ये जेबै। पाव अहाँ है। सब देखैत रहू अब जे एक चीज सर्व कऽ जरूर रहल छी केना आओर की हिनका सबके केहन लागलनि हेँ से। ठीक ठीक। Wow, very beautiful, very good day. This is a butter and this is a pav. कितना मस्त है। Oh, very beautiful, very beautiful, very good day, very beautiful, very केहन बनलै आब कहू? पापा थोड़ा बोल दीजिए कैसा है। बहुत नीक है। केहन? बहुत सुंदर। नीक। बस कनी गरम छै। गरमके कोनो उपाय नहि छै। देवेन्द्र, नीक बनलै? हाँ। सब किछ के छै। हम कएटा लेबै पाव? अखन 4 गो आओर लेबै। 4 गो आओर। आ भोरमे जे छै रोटी संगे किया नहि सोते भोरे। बहुत एन्जॉय कऽ कऽ सभगोटा केलक। हम अपन थारी लगा लेलहुँ हेँ आओर हमहूँ बतायब केहन लागल। अहाँ सब फटाफटसँ लाइक कमेंट शेयर सब्सक्राइब कऽ लिअ। आओर हैया बहुत नीक बनल है। आब हम कनि टेस्ट कऽ कऽ देखै छी। ठीक छै। और अहाँ सब फटाफट जाकऽ लाइक कमेंट सब्सक्राइब कऽ लिअ। यूट्यूब पर भी अइ, यूट्यूब पर भी जाकऽ देखब। ताबत तक के लेल बाय बाय। जय मिथिला, जय मैथिली।